उलू लू लू साले लाओ गोरकी हम कनिया छै कन्हा पेंट बाली की छै कन्हा पेंट बाली आ कुछो बोलै छी दैया गाली कनिया हप पेंट बाली आ कुछो बोलै छी दैया गाली कनिया हप पेंट बाली। कहे कि अपने हाथ से बनाइए, नीक जगह बनाइए, प्रेम से बनाइए। नहीं ना आता है। बाप के अलुआ नहीं आता है, नहीं आता है। क्या कर- 1.5 महीना हो गया तुमको यहाँ आना है। अब तक बाद 1.5 महीना से होटले से मंगा मंगा के अब तुमको खिला रहे हैं। आज बाबू हम पर गुस्सा इतना हुआ, इतना हुआ, बोल रहा है होटल के खाना कितना दिन चलेगा रे, हाँ? ओ। इसीलिए बाबू कहा है हाँ। कि कहिए कन्या के बनाने के लिए अपने हाथ से। हाँ। आज जो तुम बनाओगे ना, हाँ। आ वो जो बाबू खाएगा, हाँ। तो नाम लेगा, मेरा मेरा? सीना चौड़ा होगा जब नाम लेगा आपको तो। अच्छा। हाँ। ओह। मन खुश हो जाएगा तो कि मैं- मेरा बहू को तारीफ कर रहा है बाबू। तो इसीलिए टेस्टी खाना बनाइए, एकदम अच्छा। वेरी टेस्टी। तो मैं बनाऊंगी। हाँ। हाँ। तो और क्या? हाँ। आ वो तो बयान है। हाँ। मेरा भौजैया सब जो है बगल वाली, हम्म। वो एगो है मिर्चैयापुर वाली भौजैया, हाँ। आ एगो बम्मापुर वाली भौजैया। हाँ। ये दोनों तो और ताना मारती थी, हाँ? कहाँ से उठा के लेके आ गया चुनालाल, कहाँ से लेके उठा के आ गया, हाँ? कैसा कन्या है, कुछ होकर लूरो नहीं है। तो हम इसीलिए हम दावा ठोकते हैं, हाँ। ऐसा बनाइए कि उस सब को हम दिखा के आंख फाड़ के दिखा देंगे। अच्छा। देखिए मेरा बहू कितना हुनर है। हम्म। हाँ। ठीक है। तो इसीलिए आप बनाइए प्रेम से। अच्छा। हम सबको हम बता के आते हैं आज मेरा बहू खाना बना रहा क्या है। क्या बनाना है? क्या क्या बनाना है? हाँ। कहे की तरकारी में क्या क्या पड़ता है ये सब पहले बता दीजिए। थोड़ी सी चीनी, थोड़ी सी चाय पत्ती। बुझिए बुझिए, ये तो चाय बन गया है। अरे आपको हम बोले हैं सब्जी में क्या क्या पड़ता है, सब्जी में। तो ऐसे कहे ना, सब्जी में मसाला पड़ता है और क्या। मरबाई तरकारी या सब्जी ककरा कहे कन, एक के कहने कहे गे? तो मुझे क्या पता कि सब्जी कोई तरकारी कहते हैं, उसमें मसाला पड़ता है, मुझे सब पता है। अच्छा। हाँ। दाल में क्या क्या पड़ता है? हाँ? दाल में? दाल में? हाँ, टेस्टी है, आज तुम्हारा टेस्ट है, समझे कि नहीं? अच्छा। दाल में क्या क्या पड़ता है? पानी, हाँ। नून और क्या कहते हैं हल्दी। पानी, नमक, नमक, हल्दी, हल्दी। हाँ। और उसमें छोकने के टाइम? छोकने के टाइम का? अरे छौका जो कहता है दिल्ली सब में, छौका जो मारता रहता है। ओ तड़का, तड़का जिसको तो कहता है। ऐसे बोलो ना। पट ऐसे बोलो ना, हमरा वो गांव में मुझको- सब छौका अरे वो कहता है। मुझको आता है, तुम जाओ ना, बेफिक्र होकर जाओ। मुझको कह दिया ना खाना बनाने के लिए, मैं सब बना लूंगी, तेरे को बना टेंशन ले। करने का कोई मत जरूरी नहीं है। भात, भात देखिए, भात में क्या क्या पड़ता है पहले ये बता दीजिए, हम क्लियर हो जाएंगे भाई, हम फ्री हो जाएंगे यहाँ से, हम सबको बता देंगे तब जाके। भात? हाँ। भात का? बाप के यलुआ भात, भात भातों ने समाता है जिसको चावल कहते हैं। अरे वो तो चावल ऐसे कहो ना, ऐसे कहो ना, का हरदम कंफ्यूज करते रहते हो। बाप के एनी अलुआ टाइम भाई, कहाँ कंफ्यूज से करते उठा हो। कर लोग चले लो, उससे नहीं जाए। हाँ हाँ हाँ, क्या सब पड़ता है? चावल को बनाने के लिए पानी और चावल काफी है उसमें। Yes. उसमें अगर चाहिए तो एकदम थोड़ा सा- राइट। अगर उसमें चावल तो थोड़ा सा नींबू निचोड़ सकते हैं। नींबू? अरे चावल में काहे दीजिएगा नींबू? नींबू वाला चावल नहीं खाएगा मेरा पापा, नींबू नहीं खाएगा। अच्छा कोई बात नहीं। 10 टा गैर हमरे दे अच्छा, देगा। नहीं देंगे रे, जाओ ना तुम। क्या डार्लिंग, प्रेम से आप खाना बनाइए, हम आते हैं कहीं बाहर से घूम ठीक के। है बेबी, तुम सबके बे- दावा दे के आते हैं। ओके बेबी, बेफिक्र हो। ठीक है। अच्छा, हाँ। आज घूमेंगे गांव में सीना चारा करके, आज सबको हम बता देंगे मेरा कन्या क्या कर रहा है घर में। पहले सबसे पहले बाबू को हम बताते हैं। बाबू बुझा बाप के आयल हुआ भाई, खाना खेने बिना सुत रहा है। बाबू बुझा एना उठला जना लगले कि भैंसी खुल के भागल जाए, तेना उठला। हाँ। तो नैते उठली बौआ तो की करिए? भाग। तो नैते उठलिए बौआ की करिए बाबू? हाँ। खेबक नहि? भऽ गेलै। भऽ गेलै। तू बड कहै चला कि हमरा कनिया के एहन हो ओहन हो, हे कुछ के लुरि नहि हो। तऽ सहिए ने कहै छलियौ, लुरि नहि छौ तें ने कहै छलियौ। आइ देखा, आइ चैलेंज दै छियै बाबू, हमर कनिया एहन तरीका से खाना बनेता, हाँ। एहन टेस्टी खाना बनेता, उंगरी तू चाटैत रहि जेबह से बनेतौ। हाँ, बना रहल है खाना अखन। बाबू, हाँ। तू जा, तू अंगने में बैसी। हाँ, बुझल? हा, खाना बनते सोझे थारी में तोरा परस के दऽ देतौ। ठीक छै, जाइ छियौ। किया कि हमर बहू है हुल्लू लुल्लू वाली, 5 मिनट में बना के एकदम रेडी कऽ दे है कन। 5 मिनट में? तोरा के बुझा जा, लाठी लऽ ले, हम कनी आबै छी एम्हर से। हाँ, ए भौजी, ए बम्मापुर वाली भौजी सब, ए मिर्चैया वाली भौजी। के? हे मारा। की भेल बौआ? की भेल बौआ? अहाँ बड्ड कहै छलियै हमरा, ये केहन बहू के उठा के लऽ के चलि एलहुँ, केहन बहू के उठा के लऽ के चलि एलहुँ। आज देखो, मेरा बहू ऐसा है, ऐसा टैलेंट वाला है। अपने से खाना बना रही है। अपने से? अरे और क्या, अरे आयरी गाड़ी की मेरा बहू है। हाफ पेंट वाली के वैसा नहीं समझिए। बाप रे, हाफ पैंट वाली के खाना बनबे आबै छै? ये चलिए, अभी हम दिखाते हैं, दावत देते हैं, खाना बनाए हैं आप। हम देखते हैं, भुजिया काट लिए हैं बस चूल्हा जोड़ने के लिए। अच्छा, कोई बात नहीं, ये सब रख दीजिए, भोर में आप बना लीजिएगा। आज मेरे तरफ से खाना है आपको। अच्छा। मेरे तरफ से। ठीक है, देखते हैं कैसा खाना बना है। एकदम दिखा देंगे। ठीक है। बम्मापुर वाली भौजी। की चुनलाल बौआ? है, झूठो में यहाँ आटा सानै छी, झूठो में अहाँ आटा तऽ सानै। की करू, आटा नहि सानू तऽ कतऽ जाके खाब हम? अरे, हमरा ओतऽ अहाँके आइ दावत यऽ, हमरा ओतऽ। ओतऽ? हाँ, तऽ अहाँ सब बड हमरा कहै छलियै, यो चुनालाल बौआ, ये कतऽ से उठा के हाफ पेंट वाली के लऽ एलियै? नीक यऽ ने तऽ हाफ पैंट वाली है तऽ हम काम के। ए भौजी, ऐसा वैसा नहीं है। आप पैंट वाली के टैलेंट देखे हैं तब बियाह किए थे, समझे कि नहीं? आप सब बोलते थे कि ओकरा खाना बनाना नहीं आता है, हैं? बोलते थे कि नहीं? बोले तऽ छलियै। आज देखो, सीना चौड़ा किया है चुनालाल। क्यों? क्योंकि मेरा बहू खाना बना रही है, इसीलिए मैं दावत देने आई हूँ। चलिए, मेरे साथ चलिए, आज हमरे तरफ से खाना है, चलिए। देखै छी, हम आटा उटा सान लेलियै। छोड़िए ना भौजी, ये भोरों में बना लीजिएगा। चलिए चलिए। अरे, हुल्लू लुल्लू से बहू को आने हैं, आज उसको हाथ का आप सब चिखिएगा तो कहिएगा उंगली नहीं चाटने। लेलियै तऽ अहाँ ने सुख सोगार्थ पायब कि हम सब थोड़ी पायब? हम सब कहियो के ताला अंगना में तऽ कनी चाय पानी ला पूछ ले। सुख अहाँ ना करब कि हम थोड़ी करब जे हुल्लू हुल्लू से लैली है बहू के? अरे, चाय पानी के गोली मारिए साला के। अरे, अभी हम आपको खाना खिलवाएंगे, चलिए मेरे साथ। खाना मेरे दूरी पर बैठ के खाइएगा आ उंगली नहीं चाटते रह जाइएगा तो हमको बोलिएगा, ऐसा टेस्टी बनाएगा। चलिए। ठीक है, कोई बात नहीं। चलिए भौजी। आटा धो दै छियै। हाँ, रख दीजिए। ठीक है, चलू। आए मिर्चैया बुलवा। हट, चल। अच्छा, ठीक है। आन आन भुजिया के दबाई हम नचा के फेंक दै छी हमरा बहू के हाथ। चलू ना ये मिर्चैया कुरबानी, देखबै एकर बहू कतेक सुंदर अरे, खाना उंगली बनाबै चाटिएगा, छै। उंगली। चलू ना। अच्छा, ठीक है, चल। कहिएगा चुनालाल केहन बहू करया। अहाँके कनिया केहन खाना बनबै है। ए लो लो लो। अरे, हम इसीलिए नहीं कोट पेन पे रहे हैं, आज सीना चौड़ा है मेरा बाबू। हाँ। गेदाय गेदाय। क्या हुआ डार्लिंग? कुछ है से नहीं के। खाना बनाबै है। दे, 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 दे। कहिया गे? सौंसे पड़ेगा ई सब। क्या हुआ डार्लिंग, क्या हुआ? काहे काहे इतना आप कर रहे हैं? ये जो निकल रहा है ना ये ये लग लग के मुझे परेशान कर दिया। मेरे ही तरफ आ रहा है, कहीं ना कहीं नहीं जाकर। अरे, तो धुआं निकालती है तो आंसू निकलबे करेगा। देखियो ना, ये कहे कि हमर कनिया हु लल्ला से ललकै है, जुत्ती पहिर के खाना बनावे है आ जेना बुझाय कि कपड़ा कम पड़ गेलै, पैंट पहिर के खाना बनावे है, बुझो। मुँह कान देखियो ना, केहन केहन छै रगड़। ए भौजी, उस पे नहीं जाइए। सुनिए ना उस जी। पे नहीं जाइए। हाफ पैंट पहना है कि जूती पहना है? रुमाल लाइए ना। रुमाल। नाक से जकरा आंसू गिर रहा पोटा है। नहीं समरे है उ खाना की समारतै है? ई की करै छी बौआ रे? कुर्बाली। ओह, देखियो ना के उतना नहीं। बेटा पोछै। मेरा बाबू देख रहा है, बाबू गाली देगा। नाक से आंसू निकल रहा है। छी छी छी। छी छी। बाबू। ई तऽ लागै छै कि सब चीज झीक के तरह जेतै, बेटा दौड़ल छै ओहिमे। बाप रे। वएह हाथे में के छुए छै सब। क्या करें? सब भंग कऽ देलकै। सब्जी को चला रहे थे, टप से उसमें चुभ गया। बाप रे बाप। चुग गया। बड़ाई करे छलै। देखियो ना कते बड़ाई करे जेना बुझाय पोटा झाड़ के लोहिया में धऽ देतै। देखियो, वएह देखियो। मिला मिला के खियेतै ना। गे मियाँ गे, हम नहीं खाएब ओकरा हियाँ के खाना। नहीं, हमरा सबके नहीं छै। क्या हुआ भौजी, क्या हुआ? तेरे लोग क्या हुआ, क्या हुआ भौजी? अरे छोड़िए ना, हमने खाना बनाया है। बनाया है? हाँ। तो अरे पापा जी को बाप निकाल के दे हम। हाँ तो पहले बाबूजी के दीजिए। अच्छा हाँ, आप लोग कौन है? आप लोगों को भी दे दें? हम लोगों को ना दावत देने गए थे, मेरा देवर जी अच्छा। बोले कि मेरे कन्या खाना बना रही है, तो इतना टेस्टी खाना कोई बनाते नहीं, हम लोग को ना खाना खाते हैं, घास खाते हैं। आपका हस्बैंड जी आपको अरे बोलते हैं मेरी गाँव कन्या भर- बहुत ब्यूटीफुल है, हम लोग मैं देती ब्यूटीफुल हूँ नहीं ना, है। आप चिंता मत कीजिए, मैंने अपने हाथों से खाना बनाया, बस। मैं खिलाऊंगी, लेकिन पहले पापा जी को, ठीक है? ये पहले कन्या मेरे सब से- हाथे से खाना बनावे, हम सब गोर से खाना नहीं बनावे छिए। बाबूजी, बाबूजी काहे आप इतना गर्म होते हैं? अरे ले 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 मिर्चैया वाली भौजी। अरे ले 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 ले। आ खाना क्या बात बना के करती खिया है? दियो, अहाँ तो जुगो में बूढ़ करे। अरे आप गांव के खाना खाए होगी, लेकिन हुलुलुलु के खाना आप अभी तक नहीं टेस्टी किए। मिर्चैया पुर वाली हाँ। हुलुलु के खाना कौन हो ये मुंह से जेना ना बुझाय छूटै कि बुझाय है। अच्छा स्पेशल खाना बनैले ए। ताहि दुआरे कहै है। केना स्पेशल छै से। हुलुलुलु के मेरा चटके ना कन्या कहियो जो रहै छै। है हाँ। ए जी तो अपने हाथ से जो बनाई होगी वो टेस्टी अलगे रहेगी। अच्छा। वो वेरी टेस्टी। ओ हम निकाल दे पापा के लिए? निकालो निकालो। हाँ। क्या घोट रही है? चावल निकाल रहे हैं। जेना बुझाय दाल घोटै है। क्या घोट रही है? देखिए चावल निकाल रहे हैं। चावल। हाँ। अरे चावल कैसे? बुझ गया। इसमें तो पानी है बे है। तो चावल है ना। अरे मार काहे ना पसाई। केहन बनबै छी रे, केहन सब चीज के पानि देल छौ मे। हम बुझ ई चावल छै, सब चीज पानि देल। नहीं पापा जी, इसमें चावल भी है, देखिए ना ये रहा चावल। बाप हम बाबू केहन कन्या कऽ लेली से नहि छै। पसा के हम दऽ दै छियै, पसा के दऽ दै छियै। बैसा ना, बैसा ना, कथी लए तमसाइ छ? टेस्टी खाना छै, टेस्टी तैयो खाना। कहै छलै कि हमर कन्या खाना कोनो बनेतै चीज तऽ भौजी अहाँ औरी चाटैत रह जेबै, हियाँ तऽ पानि पसेबे नहि केलक आ भात मे के हम तऽ औरिये चाटब। कैसी काम कर दी, कैसी काम कर दी। हम बाबू दे की देते गाली हैं ना। सुनाई दी ना। हाँ, बुझे। ये पानी वाला बाबू खाएगी। हाँ, हाँ। इसमें तो मार थामे है। तो क्या थामे करे? है मार। तो क्या करे? क्या करिएगा? इसको पसाइए, पूरा मार के पसाइए। बुझिए तो। अच्छा पसा दिए। सीझा कि नहीं बुझिए, पुटपुटे कर रहा है। दाल देते हैं, काहे टेंशन कर रहे हैं आप? हम दाल देते हैं। भातो जेना बुझाय कच्चे है आ हमरे सबके खियाबै है। हाफ पैंट वाली छै ना। सब चीज लागै छै कच्चे जेतै उतारि देलकै, पानि के तरह जेतै करे लागै छै। बाबू चलना वाला है ना, लेकिन टेस्टी है। बुझिए ई क्या है? दाल। जेना बुझाय कि बकरी गोत नहि करे से। डार्लिंग केहन खाना बना दी, केहन खाना बना दी, हंसाएगी क्या? क्या? हाँ, हाँ देखो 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 हंस रहा है मेरा भाई। क्या कहेगी? नाक कान कटवा दो तुम पहले। मेरे नाक खाना कान के बारे में सबको पता नहीं है, पापा जी खाएंगे तो मेरा नाम लेंगे। डाल दो। बाप पे गया हुआ नाम लेगी। अब हम सब्जी दे रहे हैं, सब्जी। क्या? सब्जी। बुझिए ये कौन सब्जी बना ली हो? आलू परवल का सब्जी। सब्जी लागै छै पानि मे, लागै छै गोबर धो देने छै तब ना बनबै छै। आलू परवल के सब्जी। बाप रे बाप, ई हमरा नाक कान कटा देलक, कटा देलक। हम कहलियै भाई सबके आई खोल के बता देबै हमर बहू एहन या। पापा जी लीजिए, हटिए ना उधर से। पापा जी इधर आइए, आप अपना बोरिया बिस्तर लेकर इधर आइए। आइए आइए आइए, आबा आबा तू बैस। लीजिए बैस। देखिए सब्जी चावल और ये रहा दाल। बाप रे बाप, बाबू हमरा पर पिनकतै पिनकतै। गई मिया गई। बाप रे ई जना बुझाय केहन कि बहकै छौ रे बौआ? सबटा चीज के घोर घार के बाप धो रे देलकै। बाप। ई खाना लाग है। जाइ की माल जाल के देखी तना दऽ देली। साँय तऽ एते बड़ाई करै छलक हँ। बाप रे हमर बाप। बाउ इएह है, हमर बाउ वाह है, हमर बाउ इएह है। आ खाना देखो जे आ मालो जाल के नहि ऐसन खाना दैए। दुर्जा एहिमे तऽ नेता गिरल छौ रे। गई मिया गई। छी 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 छी। टेस्टी खाना बनल छै यहाँ। पापा जी, वो क्या है ना, ऐसे करके मैंने चला रहा था ना, तो वहाँ थोड़ा से गिर गया। तो लोग खाएगा ई। जाके और नेटा झाड़ के दाल में धो देने है ये, बुझियो ये। यह सब खाते हैं दिल्ली में। दिल्ली में ना बाबू, हुलुलु। पापा जी देखिए, देखिए ना, हम दिए। जरा मुझे। देखिए ना, कीड़ा दे दिए। गई मियाँ। ई सब जहर है। हाँ, कीड़ा है ये। ई तो दौड़े है रे भाई। बाबू हटा दे छै कीड़ा के। एहन खाना सब सबके फेंक फाक देबो। तू सबके जान मारे ला करे छी। पापा जी, आप नाराज हो गए क्या? चुनालाल बौआ, एगो बात कहू? एने आउ ना। की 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 कहै छी? एगो कहावत सुनले छियै? की? जे आदमी ज्यादे काबिल रहे ना, उ चार मरते गु मखै है। से हाल अहाँ के भेलक है। वह न कल जरूर। ज्यादे काबिल के ए सब होई है, बुझलिए ना? ज्यादे आदमी के उड़े के नहीं चाहिए, है ना? पर कट जाई है। किसका? बुझलिए ना? आपका? मेरा क्यों चुपिए ना। कटेगा? चुपिए ना, काहे आप मुंह लगाती हैं? किससे? मैं क्यों ना बोलूं? मेरे मुंह में क्या जबान नहीं है बोलने के लिए? मेरे मुंह में भी जबान है, मैं भी बड़का- बोल सकती हूँ। आइयो, कते अच्छा बाबू अहाँ के अपना मन से बियाह करत रह, लड़की अच्छा रहित रह, आई कत से हाफ पैंट वाली लिया लिया। केहन उठा के एगो कोनो चीज आदमी- लूर नहीं छै। है लूर कुछो के? कोनो चीज के रोड पर कोनो चलत चीज के लूर नहीं है। केहन स्टाइल वाला कोनो तो भी बाप साफ माय के माँ बात के नहीं उखाड़ के काटे चले के जा। चाही, बुझलिए कि नहीं? अपना पसंद से हाफ पैंट वाली के ले लके। हाँ। बताइयो तो। हम सब जाइ छी। चलो, हम सब चलो। ऐसन खाना नहीं खाइ छी नौतल। जी खा लिया ना बिना भौजी। खाए हुए जाइ छौ बौआ रे, हम जाइ छौ। खा लिया ना नहीं, बाबू। हम नहीं खाबो खाना सब। को हम लोग खाना नहीं, नहीं हम खाएंगे। जाइ छी। निराला पानी। बाप रे बाप, एहनो छै। चलो चलो मिर्चैया। ये मिर्चैयापुर वाली भौजी। के हम खा लिया ना। खो तू है, तू ये खो भरि। बाबू ए, खो। अच्छा सुनिए ना जी, पापा जी तो नहीं खाए, हम आपके लिए खाना लगा दे बेबी, आपके लिए खाना। बाप के यलो हमरा मुर्जा मुर्जा। एहने खाना बनाती है तू? एहने बनाती है ना? कान कटवा दी ना तू। सही में सब बोल के गई, सही में बोल के गई। आज जब बाप का बात मानी होती तो हमको ऐसा नहीं होता। अब बमापुर वाली भौजी सही में कही, जब जे आदमी बेसी काबिल रह उठती है कि नहीं, चेहरा देखती है सोचे हम बैठा देंगे, अखन हम बैठा देंगे, भगती है कि नहीं। के अलुआ भाई, केहन भाई हमरा कपार में सटि गेल से नहीं जाए। बेकारे भाई अपना पसंद के केलहुँ। आइ जे बाबू के पसंद के करितहुँ तऽ एना नहि होइते। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। सही में गार्जियन सब कहैत रहे, 20 बेर मना करैत रहे, रो बौआ प्यार मोहब्बत कऽ के बियाह नहि करिहे, नहि तऽ 7 बेर गुह माखबै। लेकिन हम से नहि केलियै, गेलियै हुलुलु कमाइ लए, ओतऽ प्यार मोहब्बत कऽ के बियाह कऽ के चलि एलियै। आब से देखियौ केहन परिणाम मिलै। बुझा भागे, जा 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 जा, नहीं नहीं नहीं, पाइक जा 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 भाई, भग भग अतस भग। तो भाई कहियो हमरो आगि लगा देत भाई देह में। सब्सक्राइबर बाबू, जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। गार्जियन अहाँके लिए सहिए करत, सहिए कहत, किएकि गार्जियन जे करै है ठोकि बजाके बियाह शादी करै है, तऽ गार्जियन सोचि समझिके कोनो काम केलक। आ अपना मनसँ करबै तऽ इएह हाल हैत, एनाहिते नाक कान कटायत, जेनाकि हमरा नाक कान ई कटा देलक। आइ 10 गोटाके लोकके बीचमे हँसा दुसा देलक ने। आँय कोनो लुरि भेलै, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब अहाँसभ।